दूरसँ साथी सब एलखिन, हुनका बहुत बहुत दिल से बधाई और धन्यवाद दै लए चाहै छी, जेकि एकटा महिला के प्रति एहन के सोचे वाला व्यक्ति एते दूर से एली। तहूमे हमर महिला दीदी सब आयल छथिन, हुनका आरके नाम तऽ हम नहि जनै छी, तर कथी कहे है, महिला महिले होइ अते कार्य से सब साथी के बात सुनले, तर हमरो बहुत सुंदर लगल ई कार्यक्रम देख के। ई कोनो पार्टी पॉलिटिक्स नहीं छले, ओहि के लागी में हमरो एकटा खुश लगल है। हमरो एकटा ससुरो नाम के चीज हेतै, एहिमे हमर भैंसुरो नाम के चीज हेतै, तर एकटा बेटो नाम के चीज हेतै, हमर शहरो है सेहो सहयोग करे वाला एहिमे छथिन। ओहि के लऽ कऽ हम एकटा जिम्मेवारी व्यक्ति बनि के एहि काज के सहयोग करबै। ओते कहैत हम एकटा नीमन से महिला दीदी बहिनी सब सुनू, हम अपन दिल से कहै ला चाहै छी, आइ तक में कतौ हम ई चीज नहीं देखली जाहिमे पुरुष के दमन होइ है, शोषण होइ है। कैला तऽ एहि पुरुष के एकटा महिला जन्म दऽ कऽ साथ साथ एकटा पुरुष के रहि के महिला जन्म दऽ कऽ बेटा बेटी पोसि कऽ ओकरो एकटा मरद बनबै छियै, तर ओहि बेटा के शादी करै छियै अते धूमधाम से, पुतोहु अबै है घर में बहुत नीक करै छियै, तर कनिये दिन के बाद में दहेज के कमती कमजोरी से ओहि पुतोहु पर कते आँच दै छियै। तऽ कैला कि महिला भऽ कऽ महिले हम शोषण करै छियै, तऽ मात्र ई चीज के सही से देखू कि महिला भऽ कऽ महिला प्रति एहन गलती रास्ता नहीं सोचू। हम बहुते जगह कहै छियै जेकि आइ काल्हि बेटा के साथ में महिला जाइ छै, फेर बेटो तऽ पुरुषे रहै है ने, बेटो पुरुषे रहै, सही से सोचू, बेटो पुरुषे छथिन, हुनका साथ दै छियै, तोरा केकरो बेटी आयल है ओकरा साथ नहि दै छियै। अहूँ पैघ में बेटी है, दोसरा घर जाइ है टेंशन होइ तखनी बहुत दर्द लगैया, लेकिन पुतोहु अबैया ओकरा पास शोषण दमन करै छियै, फांसी लगा दै छियै, जला दै छियै, ओकरा पर कै लागी नहि माया लगैया। ओ चीज के हमरे यहाँ के समाज में ओहि चीज के मुक्त करऽ पड़तै, बेटी के बारे में सोचे ला पड़तै, बेटी के बारे में नीमन से सोचबै तऽ पुतोहुओ के बारे में नीमन से सोचबै। ताहि दुआरे हम ई कहै ला चाहै छी दीदी बहिनी सब बहुत बहुत दिल से हम आग्रह करै छी कि दीदी बहिनी एहन सोच नहीं राखू, काल्हि भने पुतोहु करै छियै परसू भने बेटियो पड़तै। जेहने अहाँ बेटाके माया करै छी ओहने बेटीके माया कऽ कऽ पढ़ा लिखा कऽ नीमन जीवन बनाउ, नीमन उत्थान राखू। काल्हि भने अहाँके बेटी नीमन घर जेतै, पढ़ने लिखने रहतै, ओकर शोषण नहि हेतै, ओकर एज पुंगल रहतै, काल्हि भने अहाँके समस्या नहि हेतै। हमसब 12% लऽ कऽ हॉस्पिटल जाइ छियै, कनिये कनिये एज के लड़की बच्चा जन्म दै से पहिले मरि जाइ। वास्तवमे ई दहेज मुक्त के कार्यक्रम आ ई बाल विवाह के कार्यक्रम हम एहिसँ पहिने महिला मुक्ति नेपालमे छलियै तऽ बहुत ठिमन करने छलियै, कथी प्रहरी मेरो शादी कार्यक्रम ने छलियै, बहुत ठिमन करने छलियै। ताहि दुआरे एते कहै छी एहि समाजके रीति रिवाज देखै छी बेटा आओर के साथ दऽ कऽ पुतोहु आर पर बहुत दमन करै छियै, तऽ ओ चीज नहि करला पड़तै। बेटी के बहुत माया करै छियै, जेहने माया फूल से माया करै छियै बेटा के ओहने फूल से माया बेटियो पर करियौ, बेटी प्रति सोचियौ, नीमन जीवन दियौ, नीमन उद्धार करू, से समाज में काल्हि एहन परेशानी नहीं अबै। अते कहै साथी सब बहुत दूर से आयल छी, आइयो साथी दीदी बहिनी और आयल है, ओकरो से हम दुआ सुनै ला चाहै छी, कतऽ कतऽ के दीदी है, की नाम है, की परिचय परिचय लेना चाहै छियै। अते कहै साथी और के बहुत बहुत दिल से धन्यवाद देला चाहै छी। धन्यवाद, जय माता, नमस्कार। वो कहता है वो कथी नाम है राम टहल के सामान के है।